ये कोना छै ये? आबै छी ये। कने तेल न यौ न, रौदा पियरगर लगै छै। आबै छी, रौदा के ओइने पियरगर लगैया, तेल लैत रहियै। ने करू। बाबा, अथी से लगा ना गे, बायरिंग झाड़ देते गो। अहाँके ओहिने बायरिंग झड़ैया। रसे रस मिला ना। बाप रे, मिलबै तऽ छी तऽ एना करू ने। टांग ठहर गेल छी यौ। ये ये। हाँ। अहाँ जे रोदा में अथी तेल लगबै छियै हाँ। तऽ रोदा तऽ हमरा हिसाबे छलै ने, अहाँ छाड़ि ये? छलियै ने। बेसी रौ। स्टाइल हाँ। देखाबै तऽ। दुश्मन रौदा रौदो या हमर छाड़। छलै, अहाँके छाड़ि छै। नहीं नहीं, अहाँ नहि बुझल अछि, बाबू बात नहि रहे हिस्सा तऽ रोदा वाला घर हमर छलै, छाड़ि में हो, तू अपन छाड़ि में जा तऽ। बाबा। हे हटो, ये अपन रौदा में आओ, ये रौदा में आओ। अगो। रोदा वाला हिस्सा हमर छलै। रौदा वाला के हिस्सा हमर, छाड़ि वाला के हिस्सा नहीं। नहीं, अहाँके धोखा होइया भौजी, रोदा वाला हिस्सा हमर। बाबा, अहूँके नहीं, धोखा होइया। अहाँके टांग साइड जाओ। हमर रौद छियै, नहीं आउ। हाँ भैया, भैया याद छो ने बाबू बात नहीं ने, रोदा वाला हिस्सा कवर छलै घर तऽ भौजी के। ए, अहाँके याद रहे ने बाबू कहने रौदा वाला तू छाड़ि लिए के का? अहाँ ओकरा ठंडा वाला छाड़ि कह देलै ना? रौदो है जे हिस्सा या छाहरो है जे नहीं हिस्सा। बाबू बात कहने रहे हमरा जे रोदा वाला हिस्सा तोहर छियौ, ओहिमे तू अपन रहियो। हे? तू क्या हमरा रोदा में बाबू तेल लगबै हिस्सा छह? फाट के आदम तऽ कहलकै रौदा वाला हमरा ले छाड़ि, अहाँ कहलक लैला। भैया की कहने रहे तू अहाँ कहक तऽ? अरे भैया छी कि तू दुश्मन छी? दुश्मने छी की भैया रहती? अच्छा, बंटवारा भऽ गेलै तऽ भैया दुश्मन नहि होइ छै, बंटवारा मे जे होइ छै से तोरा मानऽ पड़तौ। तऽ मानने छियै की? तऽ मानने नहि छियै? तऽ हमहूँ तऽ मानने छी। तऽ अहाँ रौदा वाला मे किया तेल लगबै छलियै भैया के? रौदा वाला हमर छी। रौदा वाला हमर छियै। अहीं कहने से अहाँके छाड़ि छी तऽ ठंडा मे अहाँ। हम क्या जाब ठंडा मे? हमर तऽ कहै छै हमर घर छलै, अहाँके एम्हर देने रहए। मन खराब या कनियो कला रह देना। तऽ कहाँ के जे हम नहि रहू कहि के? अपन छी तऽ अहाँ रहबै ने ये। नहि, ओकरे रह। एक कर्तव्य अपन छी, ओकरे राखै छियै। हमर छै, हम रहबै। हमरा घर के आगे में कोन भेलै? हमर घर छै तऽ हमरा आगे कोन चल, भेलै? हाँ, ओहि घर छै हमर। नहि। हमर ई घर छै। ना, तू हमरा हमरा रोदा में साटो, हमरा रोदा में साटो। बाबा। चलू चलू, हटू ये रौदा में लाउ, रौदा में लाउ, रौदा में राखू, गालि दै छी हम, तेल लगा दै छी अहाँ कपड़। बाबू के चल हाथ पारिया खै। बाबू, बाबू के हाथ की कर? बाबू हो। पारू ने, बोलबू बाबू के हाथ पारै छी। कतऽ जगाबक ने हो? हाँ हाँ, हमरा आ देखै छै हमरा रोदा वाला में ई प्यार दऽ देने छै रातबो। बाबू या ए। बाबू सुनू। हाँ। ई रौदा हमर चेक नहि छी हिस्सा फाटबो। रौदो तोरा सबके खरीदल छोड़ो। से पूछियो अहाँ अपन। हे भगवान, जे हो ने से होला, मतलब भीन भऽ गेला तऽ जे हो ने से होला, झगड़ा कर। एहन भाई, एहन दुश्मन भाई ककरो नहि आ देखती। पहिले हिस्सा भेल छलै ने छायर ओकर आ रौदा हमर। बाप रे, एहन बिस्कुटिया पुतोह ककरो हे नहि। चुप बुढ़वा, अहाँ बड़ बुझै नहीं छी। के तो जोर से बजे तोरा पर। बिस्कुटिया पुतोह करै छै चुप हमरा। रहा, चुप रहा। रह। बूढ़ पुरान छै, ससुर छै तऽ कनि संस्कार देखबा, आदर साथ बोला जहाँ से हम मन में संस्कार। कथी कथी। हमरा रोदा में से एकरा कपड़ा सुनियो हटबै। ने बाबू, सुनियो रौदा ने। वाला हमर छी। एकरा मन खराब लागल छै रौदा में, जब हम हमर हिस्सा फाट छियै तऽ हम अपन रौदा में सुतै नहि छियै तऽ एकरा कोन लेना देना मन छै? खराब छोड़ो। हाँ। कहिया से? काल्हि से। जोर लगले। काम ने काज करै छै, जर लगै छै। बाबू। कामे चोर सबके जर लगै छै। ओ। नहि छै कमाइ खाय ला ने। हमरा बाहरे हम में किया देबै कमा के, जब हमरा लगे को देबै तऽ हम किया कमा के आबियै? तऽ नहि बाजू ने अहाँ। मतलब तोरा सबके अंगनो में दवा लगा दिए, घर में तो लगाइयो देलियो दवाल, अंगनो में लगा दियो दवाल ने। हमरा कनिया के चूड़ी चूड़ी छोड़ा भांग देलकै, लड़ाई करी जा। अब मौगिया हाथ देखा, हाँ तोरा और जन जन के तोरा। तोरा के फुटल हमरे छै। धकले छलै बाबू, फटलै। हमरे धकलक पहिले। बिस्कुटिया कहीं के तोरा। बाबू। ई बुढ़वा कहियो ना जी में लगा हमरा हाथ। तोरा नहीं चिन्है छियै से हम आय? चिन्है खाउ, चिन्है छी, देखै छियै ने। देखलियै ने ओते दिन हमरा के लगा, हमरा से मुँह लगा लै छ तू, एकरा छोड़बहक? हमरा गुलर लड्डी ज्यादा होते घर बनबे भाग। दऽ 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 हमरा एक ओकरा से भगवा ओकरा। भगवा भगवा, ई शांत से रहतै से नहि होइ छै। तोरा सबके अंगनो ला रौदोला अथी होइ छौ तऽ ले, हम फाटिए दै छियै, रौदो फाटि देबै, नहि छोड़बै। ले सुनै रे। हाँ। तेल कहल। तेल देले रोदा वाला तेल ले दिया देबै। अरे छोड़, हेलो, उठै तू, उठै, मन खराब है तोरा, सुसनी पकड़ लेलको, उठ उठ उठ। देख ए, तू ने बज, हम जे कहबै से मानबही कि नहि? हाँ बाबू, मानबै। देखी, तोहर मूड़ी रोड में रहतौ आ पैर छाहरि में रहतो मंजूर छौ आ तोहर पैर छाहरि में रहतो हाँ। आ मुड़ी आ नहीं नहीं तोहर पैर आ बाबा रौद में रहतो आ हाँ। मुड़ी छाहरि में रहतो हाँ, तो सिखा दो मंजूर छौ ने हाँ एते आब से झगड़ा नहीं ने करबही सब्जी में हेतै। कथी रहतो तोहर रौद में हमार रहते मुड़ी रौद में हाँ पैर आ पैर रहते छाहरि में। कह हाँ आ तो मंजूर छौ ने हाँ, मंजूर है। मंजूर छौ तोरा तऽ ई हम नहीं बिछवन जाइ छियै बीच में बिछवन देते नानी नहीं बिछवा पड़तै अपना में बिछोते ना अब ए चुप अपन नाम बिछो तो बिछवा बिछा बाबू। सके छै, अपन तू एहि साइड में बिछा अरे लिहे कहिया लहू बोल कर मार लगा साचे मन खराब भऽ गेल छै ए सुनै ए, बिछा सकै छी अपन फाट में बिछेतै साइड में बिछाबै लए नहि कोनो बात आ तू एक कात में बिछा लिहे नहि तऽ तू एक कात बिछाबे नहि तऽ तू एक कात बिछाबिहे एकरा नीक नहीं है भगवान एकरा देखै नीक छ गैर पड़ै छै बाबू कहि भाइ, ओना दह नहि दाँत के करै छै। फाड़ि देबै के फाड़ि देबै अरे तो छोड़ दे तोरो हम तोरो देबो हम सम्हारि के रह मोटा छोड़ दो। चारि बार मसला खा के मोटे आ गेल छै नहीं बुझै छै ए अपना आपके बेसी होशियार पाँच गिलास दूध पिए ओने माता पीते टांग ने दे का? ओने माता हमरा अनहार लगैया सुता पर अच्छा ले ठीक अछि मंजूर मंजूर छ ने हाँ मंजूर छै आब से झगड़ा नहि हमरा हेतै। खाय में बहुत प्यार दै ले हाँ देतै कते मुरुख के चपाट छै तू दिमाग में भुस्सा ठुसल छौ दिया ये रला बाप मुड़ी रे बाप। ले ले सूत आ तू मुँह एता टांग छाहे में दही कनिया और घुस के कनिया और ई बोरा घुसका ले कपड़ा गंदा है तो पैसा खर्च है तो बड़ा गुस्सा ये दुश्मन आ तू ओतऽ नहीं रहबै अब घर में चलू ओने मुड़ी बना के घर ठंडा में दही तू मुड़ी ठंडा में टांग ओनहर ले हाँ भेलै ना हाँ जमीन ई बेच दियौ ओ नहीं रहबै हम अपन हिस्सा फाट में जमीन बेच के ओ नहीं रहबै रहे भेलै ना आब हमरा ठीक छै बाबू हाँ झगड़ा तगड़ा से नीक हम सब अथी कऽ देलियै झगड़ो नहि होइ छै शान्त करल भऽ गेलै बाप रे बाप ओ वाह हमहूँ ए जाइ छी तेल डॉक्टर लाबै के बोला गेला ये पहिले लीलता लागत अहाँ जाइ छी हमहूँ तेल लाबै ओ तऽ छै नहि जे तेल लगा कोई न रहते गो कोई न पूछते एकरा गो आदरणीय दर्शक वृंद प्रणाम हम सब कॉमेडी बना बना मैथिली कॉमेडी बना बना अपने सबके समक्ष पेश करै छी अपने सब दिलसँ प्यार करै छी अपने सब दिलसँ लाइक करै छी अपने सबके बहुत बहुत धन्यवाद लेकिन दर्शक वृंद अपने सबके ई चटपटा स्वाद जे हमसब बना कऽ दै छी एहिमे किछु निगेटिवो रहै छथि किछु पॉजिटिवो रहै छथि तैँ अपने सब एकरा बढ़िआँसँ अवलम्बन कए कऽ बढ़िआँसँ बुझि कऽ बढ़िआँ चीज लैके प्रयास करू अपने सब महान छी अपने सब बौद्धिक सर्कलके लोक छी अपने सब बुजुर्ग छी हमसब विभिन्न गाँव समाजमे घटित घटना का केन्द्र बिन्दु बना कऽ अपने सबके समक्ष पेश करै छी आओर हमरा अहाँके समाजमे जे घटल घटना सब रहै छै ओहि घटना सबके निर्मूल करी ओहि घटना सबके भगाबी ओ घटना सब हमरा अहाँके समाजमे फेर नहि दोहराबै तैँ एहन प्रकारके चटपटा स्वाद चटपटा मसाला कॉमेडीके रूपमे अपने सबके हम परसैत आबि रहलहुँ हँ चन्दन मिश्रा यूट्यूब चैनलसँ या मैथिली खुशी यूट्यूब यूट्यूब चैनलसँ या मिथिला मैथिली चैनलसँ अपने सबके जे हम परसि रहलहुँ हँ ई सबटा कुरीति पर अपना समाज पर अपना देश पर जे अपने सबके बना कऽ भेज रहलहुँ हँ एहिमे नीक चीज अवलम्बन करब अपने सब बढ़िआँ चीजके देखब बढ़िआँ चीज ग्रहण करब वएह अपना समाजमे अपना गाममे अपना देशमे लागू करब ताकि हर समाज सुधरे हर देश सुधरे हर परिवार सुधरे एकटा मनुख जकाँ जे मानवताके एकटा सदा व्यवहार छै से व्यवहार सब परिवार सब देश सब गाँवमे लागू होय इएह हमरा सबके अपने समक्ष परसै छी। एहिमे अपने सब नीक चीज ग्रहण कए कऽ अपना जीवन पर, अपना परिवार पर, अपना गाँव पर, अपना देश पर उतारब, बढ़िआँ हैत। एते कहैत हम अपने सबसँ विदा भऽ रहलहुँ हँ। प्रणाम।